नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ सब। हाल समाचारक संग हम छी राशि। डीएमसीएच में नव सर्जिकल भवनक निर्माण पूरा भऽ गेल अछि। वर्तमान में अंतिम चरणक काज चलि रहल अछि। 7 मंजिला ई भवनक आधुनिक सुविधा से लैस अछि। एहि बिल्डिंग में सर्जरी व ऑर्थो विभाग संचालित कयल जायत। भेटल जानकारी के अनुसार ग्राउंड फ्लोर पर आपातकालीन, प्रथम फ्लोर पर ओपीडी, तेसर फ्लोर पर वार्ड आ चारिम फ्लोर पर ऑपरेशन थिएटरक निर्माण कयल गेल अछि। 15 अक्टूबरक लगीच मुख्यमंत्री नीतीश कुमार भवनक उद्घाटन करता, जाहि लेल बिल्डिंगक काज तेजी सँ संपन्न कयल जा रहल अछि। नयका भवनक ग्राउंड फ्लोर पर burn, emergency, CT scan, ultrasound आ एक्सरे संग जांचक सुविधा हैत। प्रथम फ्लोर पर 96 बेडक ऑर्थोपेडिक वार्ड व ओपीडी चलत। दोसर फ्लोर पर 96 बेडक जनरल सर्जरी वार्ड बनायल गेल अछि। चारिम फ्लोर पर 10 अतिरिक्त मेजर ऑपरेशन कक्ष बनायल गेल अछि, जे पूर्ण रूप सँ आधुनिक सुविधा सँ सुसज्जित अछि। एकर अतिरिक्त पांचम फ्लोर पर सब तरहक पैथोलॉजिकल लैब बनायल गेल अछि। मरीजक सुविधाक लेल लिफ्टक व्यवस्था सेहो अछि। समय पर काज पूरा करबाक लेल पटना सँ आधिकारिक टीम कार्य पर नजर राखने अछि। किछु दिन पूर्व स्वास्थ्य विभागक प्रधान सचिव प्रत्यय अमृत बीएमएसआईसीएलक अधिकारी व डीएमसीएक प्राचार्यक संगे ऑनलाइन बैसार कऽ कऽ सर्जरी बिल्डिंगक निर्माण कार्यक समीक्षा केने छलाह। बीएमएसआईसीएलक उप महाप्रबंधक परियोजना संजय जायसवाल कहलनि जे सर्जरी बिल्डिंगक काज अक्टूबर माह में पूरा कयल जायत। जनतब दी जे सर्जरी बिल्डिंगक निर्माण के लऽ कऽ टेंडरक प्रतिक्रिया 2017 में पूरा कयल गेल छल। 2 बरख बाद दिसंबर 2019 में जमीनी स्तर पर काज शुरू भेल। कार्यक 30 माहक बाद यानी जून 2022 में काज पूरा करबाक अनुमान छल, मुदा कोरोनाक कारण देरी के देखैत एकर निर्माणक अवधि के 10 माहक लेल बढ़ा देल गेल। आब ई भवन उद्घाटनक लेल तैयार अछि। 400 बेडक एहि भवनक निर्माण 126 करोड़ टकाक लागत सँ भेल अछि। वर्तमान समय में गायनिक विभागक पाछू स्थित जीएनएम नर्सिंग हॉस्टल में सर्जरी आ ऑर्थो विभाग संचालित अछि। एहिसँ छात्राक पठन पाठन बाधित भऽ रहल अछि तऽ ओतय मरीज व परिजन के सेहो परेशानी भऽ रहल अछि। ओपीडी व आपातकालीन विभाग में चिकित्सकीय परामर्शक बाद मरीज के ओतय पठायल जाइत अछि। एहिक लेल अधिकांश मरीज के एम्बुलेंसक सहारा लेबय पड़ैत अछि। समय से एम्बुलेंस नहि भेटला पर भाड़ा पर ऑटो करय पड़ैत अछि। ऑपरेशनक बाद मरीज के विभाग लऽ जेबाक में बहुत परेशानी होइत अछि। करीब 2 सँ 300 मीटरक जर्जर रास्ता तय करे में टाँका टूटबाक डर रहैत अछि। नव भवन में विभागक संचालन से ई सबटा समस्याक समाधान आयत। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिखा अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछाँ सहयोग करै छथि तुषार, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।